इंसान के समय से पहिले आ भाग्य से बेसी कतौ कुछो नहीं मिले छै कनिया। ई बात तू सब किया नहीं बुझै छ? ठीके छै बाबू, ई कहै छथिन तऽ। पैसा पैसा दुनिया में सब पैसा पर बाबा चलल। प्रणाम। अच्छा, नीक बाबा रहू, प्रणाम। नीक रहू, नीक रहू बच्चा, नीक कहलिए रहू। बाबा, हमर बेटी के ने आशीर्वाद कनि नीक जकाँ दऽ देतै, पढ़ै लए मन नहि लगै छै आइ काल्हि एकरा। अरे सब ठीक भऽ जेतै, धिया पुता छियै, नीक जकाँ पढ़तै, नीक सब किछु ठीक हेतै। आराम से ध्यान से पढ़िह। माइ देख तोरा कते कष्ट कऽ के पालै छ, पोसै छ, पढ़ाई लिखाई शिक्षा दीक्षा के लागि कते जोर देने छ। तेहने माइ के फर्ज छै तऽ तोरो कर्तव्य बनै छै ने जे नीमन से पढ़ी, ढंग से शिक्षा दीक्षा ली। ओहे नहि समझै छै बाबा, एकरा कतबो समझाबै छै समझबे नहि करै छै। हम मोन लागत तऽ पढ़ै छियै। अहाँ कनि हाथ हटाउ तऽ ठीक से रहू ने। हटि के रह ने बौआ। बाबा हम जाइ छी, अहाँके आशीर्वाद रहत तऽ हमर बेटी पढ़बे करतै। गोर लागै। अच्छा, अच्छा, एकदम कनी देर आर खुशी सुनि रहू। लिअ ना प्रवचन। गोर लागै। अच्छा होते होते जाओ। जाइ छी काल्हि बाबा। खुनी अबै ने बौआ तऽ ए, सुनबै, अखन जाओ। टाइम एकर नहि बात छै। में नहीं पड़ू, जाओ। बचिया के रह दियौ ना, धिया पुता दिमाग नहीं हो तोरा कनिको। धिया पुता तो सिखा देबा कुछो कुछो तऽ नहीं होता है, कोनो बहस गेले तब। चुप, तोरा जखन मूर्ख है हैं, तोरा तऽ पोतो कहिले आब हमरा अपने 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 शर्म भऽ रहल छै। ए अब पोता कहबा आ कनी दिन में पोत पुतोह कह पड़ता। कथी बुझली? हम बियाह करब। बियाह दुनिया के हम ज्ञान देने फिरे छियै, तू बियाह करबी? दुनिया के दह, लेकिन रूपचंद नहीं सुनता। रूपचंद बियाह करता तो करता। माई के कह, माई के कही, हमरा नहीं कह। माई के कथी कहते तू बुझा ना। हम नहीं बुझे वाला आदमी में नहीं, हम सन्यासी आदमी जो। कथी कथी कहै छै, कथी ना। सुनतै? कहलिए माई गए। हाँ। हमरा एगो छौरी मन में गड़ गेल हो। देख। तो गड़ गेल हो तो कथी करबो हैं? एगो बात सुन ले। हैं? तोरा कोनो भी शर्त पर तोरा हम बियाह दान नहीं कर देबो। कैला हो? कियाकि हम चाहे छी हम जे रास्ता में छी ओहि मार्ग में तू चल आ तू आजीवन सन्यासी बन कर रह, लोग के ज्ञान बांटने फिर। हमारा सपना है तोरा हम बहुत दूर दूर तक तोरा शिक्षा दीक्षा दिया के एगो एकदम नीक प्रवचन करे वाला बनाबिया। तू कहै छी शादी बियाह? बुझ गेली, बुझ गेली। असंभव। अब असंभव। रे पागल छी? हाँ, हम पागल छी, बुझ गेली हम तोरा के बात। बाबू ई कहियो नहीं सुधरत। कते गंदा निकले है में। जो ने पीस लिह जल्दी। चल कखनी भाई, खाना फटफट। बनेबी? आँय? कखनी खाना बनेबी? लेट नहीं भेल? पीस लेला जाइ छै। आ नीक से बैगन के तरियह मस्त से। आ ओहि दिन के काचे राखि दिअ, धुआं धुआं लगै छलौ या। त बनैया अपने से। ए! चुप, चुप। अच्छा तऽ गर्दन सीधा हलाइ गेल। हमर बेटी के छोड़ दी। चल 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 चुप। ये बेटी के डर की। ए, चुप लगी ले। आब एकरा लऽ जाइ छियौ आ हमर दोस्त एकरा साथे सगाई करतै। चुप, नहीं तो सीधा हाँ, चल। गल्ला दाबि देबौ। गुरुजी एकरा कहि दियौ आवाज नहीं करेला। आवाज करतै तऽ सीधे हंसुआ धऽ देबै, गलाइ देबै आँखि में। एकर बेटी सुरक्षित रहतै सेहो कहि दियौ। एकदम पूरे मिता का हरेक चीज से भरपूर है मिता। आगे कथी चाही पैसा? कुछो नहीं चाहिए। चुप चुप चुप। चलू परी भऽ गेलै, भऽ गेलै, चलू ना। कर क्यों कर दे? ए गुरुजी। यार बेटी डस के आ लोग दौड़ा ना, हमर बेटी के किडनैप कर रहल गेल। मम्मी गए ए। आ के छी वो तो कह दो। हम के छी से बात नहीं, हमरा गुरुजी के आशीर्वाद है, वही हम बहुत बड़का बात छी। हम अहाँ से नहीं देखने छी नहीं सुनने छी, हमरा केना किडनैप छोड़ दो। सुनू, हम किडनैप अहाँके बेसी दूर के आदमी नहीं छी, अहाँके करीबी छी, अहाँके पास रहै छी। अहाँ परिवचन में आयल छली तखन ते हमरा ए, दोस्त। मन पर आ गेली। या चलि तत मत नहीं कर, आ तराक सीना माला फेरा फेरी करता। पहले पकड़। पाठ के प्रति गुरुजी। पकड़, हम पढ़बे। अच्छा। पकड़। ए, ओम मंगलम भगवान विष्णु ओम मंगलम कुंडलिका चंद्र। ए, कहै छियौ जतबे ततबे बुझ। हमने बियाह नहीं तो सीधे अखन के हाथ काटि देबो। हमने बुझली? बियाह तियाह करबे एकरा से। नहीं करबी हे? नहीं। अहाँ पढ़ू ना, पढ़ू ना, अहाँ पढ़ू ना। ओम मंगलम भगवान विष्णु ओम मंगलम गुरु धना ओम मंगलम भगवान विष्णु ओम मलाय तना हरि मला पेनहा नहीं तो हाथ कटबो। हाँ। चल पेनहा। तू हमरा चिन्ह चाहे छे, चिन्ह चाहे छे। प्रवचन जे दे हो ओकरा नाम कथी है? पिंगला। पिंगला। ओकर स्मार्ट ओकरा पोता। ओकरा ओकरा ओइ बाबा के पोता के नाम कथी है? रूपचन अहाँ छी। हाँ, पेनहा, पेनहा ले। खत्म नहीं कर। चलू शुरू करू, शुरू करू। ओम मंगलम भगवान विष्णु ओम मंगलम गुरु धनवा ओम मंगलम कुंडलिका कच्चे ओम नीक मलाय लगे के तना मोय हरि। के मोय। ए, जल्दी मार, जल्दी। हाँ। आओ फोटो, फोटो खींचे भाई, जा कैमरामैन त आले नै छै। अच्छा कैमरामैन तन मार के चल चल अपन जगह धर जगह। हां नहीं तो फेन कहूं धरा जे गेलही। ए ए होशियारी होशियारी रेत दियो रेत दियो रेत दियो। ताले गुरुजी होशियारी करबी डकैत सबके सामने में। गुरुजी का आशीर्वाद लू। गोर लग गुरुजी। ए डर नहीं लीबे। हां डर कर दियो। पालो पालो चल चिरंजीवी भवा सुहागवती भवा सदा सुहागन भवा। कन्या कन्या। हां बाबू कहलिए ई छौरा के नहीं देख रहल छियै। कहां कई को गेले कत गेले से कत चलि गेले नहीं था है हमरा कत गेले। My गोर लगे छियो। My my कछु बाबा गोर लगे छिया सेवो करवा के my गे ई केला हनुमान जी का मुंह फुला लेला बियाह कर लेलिए। ओ जा ई करिकवा कपड़ा हम हटिए वो नहीं केने सीधा तेरी के। अरे आइए एकरा हम आशीर्वाद देले जे नीक जका पढ़िए शिक्षा दीक्षा ई कथि कली कहली तू। आ तू फेर डाकू वाला भेष में गइलो छली। डाकू वाला भेष में ना उ छले ना उ दोस्त छले पहना देने बोलू नीक लागत करिकवा कपड़ा नजर गुजर नहीं लागते केकरो। हम अपना मन से शादी नहीं केले किडनैप क के हमरा से शादी केलकै। हो बाबा हो बाबा हो अपना मन से दुनिया में के करे शादी। हम एकरा जबरदस्ती करबेली गा। अब लड़की आदमी अपना मन से कहते हम आज बियाह करब। तोरा त मन है तो हम सीधे कंठ दाब के मार दी लेकिन की करू हम। तू कह चल के बोल नहीं तू रह देबा। अरे तो तू किडनैप करके गेल शादी केली दिमाग ना। हां किडनैप? हां हां यहां का हम किडनैप केली गो तो कहती है ए बाबा राम राम किडनैप नहीं प्यार सो प्यार से कहां गई उसे अखनी तो पुलिस में जा कंप्लेन कर दे तो जेल में रह। तबे ना करै छी ना त डराई है। डाकू वाला कपड़ा डाकू वाला टीका सब देखू ना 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 तू एकरा जे कहै छी अपन मर्जी से केलकै त एकरा महतार आई गेल रहे एकरा ल हमरा लग जे नीक जगह पढ़ै लिखै से बात कहतिए ने। एबे करते एकर महतार कनी देर ने केला तू ओकताई छा तू कहियो ने सुधरबी बुझली ना। कह चुप ना हल्ला केला करै छी कोई नहीं देखलक एकरा लाबैत आ एकरा कनिका दिना घर में राख लेबे। हां बुझली ना सब कोई के कानो कान जानकारी नहीं होते आ तू ये सब जे अते आऊ करबी तो तू लोग त हमरा पीछे चल लेती। रे अकल के दुश्मन सोना चांदी चाहे जादी अलमारी में बंद करके रखबे के पागल के कोई देखते तब ने एते घर पर नहीं रे केना बाबा बाहर भीतर जेते देखते नहीं बाहर भीतर कैला जेते कैला जेते ना ए बाहर भीतर ने घरे में रहते ना हम छी ना। हम ना भौजी हम रूपचंद के थसकी के देख लिया कथि मल्ला सब पहनने थला ओइ त हम छोड़बै ना है। हां चलो कथि बुझाय छ अपना आप के मामू आप कथि होते कथि कहिया ये सरकारी बाई दीदी अपन बेटा के घर से निकालू तो निकालू ना हमर बेटी घर से निकालू। ए कोना छी निकाल बाबा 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 हम नहीं साथ बाबा आओ बाबा आओ बेटी को बाबा बाबा या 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 हमर बेटी को हाथ लगाबे हैं बाबा पर बचन बाटो रुकना सिर बाबा सिर हो गया हाथ नहीं पकड़ ली ग बियाह के ली ग बियाह के लिया हमरा मर्जी से के लिया देखियो अहां हमरा पूछना छ के रुकना या या के लिए कथि ल रुकू न या देख नहीं या डकैत बन के भाई तू आगे कतौ खर्चा लगबे करे आ बिना खर्चा में हम काम कर देली त अब हम हमरा सब आशीर्वाद दू बाबा कुछ कर दे ना कर दिलो चुप जा दे हमर बेटी के जिंदगी ना में बर्बाद होतै कि नहीं होतै। ये ना सुन कनिया हम सब एमे कुछो हम सब नहीं जानै छली बुझला तू बेटी के लऽ के जा आ एकर इलाज हम सब करै छी। हे अपने मने ल जता ई कनिया तोरा जे उचित बुझाई छ तू कर। बाबू हमरा ई उचित ई बुझाई छ ना पुलिस केस करके धोकेबै हम जेल में जिला में जा जा पुलिस के निवेदन था एकरा ल जा एकरा से हम हार मान चुकलिए। बाबा धान पर बचन त हार मान गेली। हे कनिया पुलिस केस नहीं कर हमर बेटा जेल के चक्की काटते नहीं तो एहि बेर माफ कर दो गोर लग कना के माफ माफ करे वाला बात रही दीदी त ना माफ करतियै। अरे हम गारंटी लै छी अगर बात कुछो करतै ना त हम अपन बेटा के जिंदा गाड़ देबै। आ हम तोरा कह दै छु तोर बाबा के मुंह देख के ना तोरा हम छोड़ द रहल छु ना त तोरा त हम घिसैट के ल जेतै जिला। हो साधु के पोता चोरी डकैती अपहरण करी छ निक लगे छ तोरा हैं कहता सार तू गेले कि नहीं गेले? हम तो जेबे करब ने। हां हां जेते कहलो ने कनिया बड भगल हमरा बर्दाश्त से फाजिल। आब हम एहि घर में 1 मिनट नहीं रहब, तू सब अपन रह घर परिवार से हमारा, हम जाइ छी उम्हरे काशी। जाना जाना जेबो करे ना। ये ना सुनथिन ना हम कथी कहै छी। हम कहै छी कि त लफुआ लुचा भाइये गेलै, ई की कहै छै ज्ञान के बात ई नहि बुझै छै आ कतनो ई कहथिन त ई नहि बुझतै हमरा लागै छै। ई जे कहतीन जबरदस्ती हम सन्यासी बना दी ओकरा ती कतो न कतो हमरा ठीक नहीं बुझाए है। हाँ, एकदम ठीक नहीं है कि ई बुझते कहिया तो एना बूढ़ है सुनत के बूढ़ न। के झड़ है। आ ओकरा जो ज्ञान जे हेतै न त अपन जहिया ओकरा ज्ञान हेतै तहिया हेतै, बुझलखिन? छोड़ि दो, हम कहै छी एकर पीछा अथी कर। देखी सही बात बजलियै, ई प्रवचनो में ओहि दिना बाजल छलै, जब हमरा ज्ञान भेलै तब हम एहि राह पर चललियै, तो हमरो ज्ञान होतै तऽ हमहूँ चलबै तऽ चलबै की। अच्छा ठीक छै, ले अपने प्रवचन दे अपने बिसरा तोरा जाइए। वही में खुशी छौ ने? तऽ वएह ले भऽ पैसा गेलै, तू पछा तू जे दुनिया में खुशी छौ ने हाँ। उहे आब हेतौ, बुझली? हाँ। ले तू कर, आइ छै हम अपने जी अपन जे छै हम अपन तरीका से जीबै, तू अपन तरीका से जी ले। हाँ, ई नहि भेलै बात।